हमर ननद बड़ दुलारी बनतै अपन स्याके प्यारी। हमर ननद बड़ दुलारी बनतै अपन स्याके प्यारी। एक दिन चल जेतै सासुर राजकुमारी, हमरा ई बड़ा याद एतै ना। हमर ननद बड़ा याद एतै ना। की कहै छी? बाजै छी भौजी अहाँ? सही तऽ कहै छी। एक न एक दिन सासुर जाब, हमरा सबके अहाँ बिसरि जायब, लेकिन हमरा तऽ बड़ा याद आयब। हम नहि जेबै कतहु, बुझलियै कि अहाँ सबके छोड़ि के। अच्छा, कहा ना हमरा सबके छोड़ के कहीं नहीं जेते। अच्छा, चुपे रहू। ये दाई, बेटी जाति के कोई जिंदगी भर अपना घर में नहीं रख सकल के, कतबो मातबर बाप किया नहीं रह, एक न एक दिन बेटी जाति के शादी ब्याह करे है, उ अपन सासुर जाए है, बुझल ना? सासुर जाके बसे है। हमहूँ जहिया कुमार जे रहियै तो हमहूँ कहियो, हम कहियो नहीं ब्याह शादी करबे, हम सब दिन बाबू के घर में रहब। लेकिन लेकिन भौजी, देखलियै? हम नहि बियाह तियाह करब, बुझलियै कि नहि? अच्छा, बियाह तियाह कहना नहीं करब। हाँ। हमहूँ तेहने कहैत रहियै, लेकिन देखियौ, शादी बियाह कऽ कऽ सासुर एलियै, सासुर बसै छियै और जे काम काज नहियो केने से काम काज करै छियै। हमर बेटा गांव घर में काम करे छै तऽ किछु आदमी पाइ दै छै आ किछु आदमी नहि दै छै। आँय, ताहि दुआरे फतिंगा बाबू के बेटा विदेश में रहै छै, ओकरे से बात केलियै हन। हमहूँ चाहै छी अपना बेटा के विदेश भेज दू ताकि ओतऽ दूगो रुपैआ कमेतै। आँय, कते दिन गाँव में बैसल रहतै? आँय, लोक सबके टहल टिकोरा कऽ दै है कन आ पाइ देबे नहि करै है, तऽ की करतै गाँव में रहि के? आइयो की बात, किया मन उदास कऽ कऽ बैसल छियै ना? की भेल? मुँह केना नहि लटकाउ? आय, गाँव घरमे जे है, एक आदमीके जे है कल ठीक कऽ देलियै, दू आदमीके टोटी लगा देलियै आ से पाइ नहि देलकै। का ओना का काम धंधा कऽ अबै छै का, आ पाइ हाथमे एबे नहि करै, ताहि दुआरे परेशान भेल छी का। से तऽ बात सही छै। की करू की नहि, महीना में कुछ 2 नहि दिन फुराइ। कमाइ छी, 4 दिन बैठे छी, 2 दिन कमाइ छी आ 4 दिन बैठे छी। अगर एना जे काम करबै तऽ फेर कोना घर परिवार चलतै? आँय, केना के की करबै? एक तऽ बहिन लेलियै, ओहि लए हम सोचि लेलियै, अहाँ चिंता नहि करू कनिया। बाबूजी। हाँ। की बात? कहलहुँ कनिया। हाँ। देखियौ, बौआ के लेल हम सोचि लेलियै, सबटा बात सोचि लेलियै। कथी सोचि लेलखिन? फतिंगा बाबू नहि यऽ? हाँ। आ ओकर बेटा जे लोचना यऽ, हाँ, ओ विदेश में रहै, सऊदी में, बुझलियै? ओकरे से बात केलियै, कहलियै की रे बौआ, कनि हमरो बेटा के लऽ जाओ विदेश, कनि अपने साथे राखी है। जेनाकि हमर बेटा प्लम्बर के काम करे, ओतो प्लम्बरे के काम करते, पाइ कमेतै दूगो रुपैआ। से बात। यहाँ तऽ देखबे करै छै, गाँव घर में लोक सबके काम कऽ दै है कन आ पाइ दैत घलिया देबे नहि करै छै। आँय। बाबूजी, से बात तऽ सही कहै छथिन। और ओनाहितो विदेश में कहाँ बड्ड पैसा देखलखिन ने वएह। आँय, खाय के उपाय नहि रहै, लेकिन जब जहिया से विदेश खटऽ लगलै तहिया से ओकर रहन सहन दोसर भऽ गेलै। सएह तऽ तें ने हमहूँ चाहै छी। तऽ लेकिन एहि बाबू- जुआइन हमर बेटी यऽ, कुमारि यऽ। आँय, अगर चाहै छी पाइ कौड़ी रहिते तऽ हमहूँ बेटीके बियाह कऽ कऽ फ्री भऽ जैतहुँ। जे नहि पाइ यऽ तें नहि बेटीके बियाह केलहुँ। आँय, ताहि दुआरे चाहै छै बेटा हमर विदेश चलि जेतै ने, ओतऽसँ पाइ सब कमा के एतै हाँ। तऽ अपन बेटीके बियाहो कऽ लेब। की बात तऽ सही छै। आँय। लेकिन बाबू, कहलियै कि भैया जे विदेश जेतै तऽ वीजा लगबै ला पाइ चाही ने। से तऽ सही बात कहै छी दाइ गे। उएह बात लोचना से हम पुछलियै, अरे बौआ, हमर बेटा के लेल कते रुपैआ लगतै वीजा में? आँय, तऽ कहलकै नीक कंपनी में अगर काज करतै तऽ लगतै 60,000 से लऽ कऽ 1 लाख रुपैआ तक। अब उएह सोचै छी, 60,000 1 लाख रुपैआ कतऽ से आनू? बाबू अरे, अपना सब तऽ गरीब आदमी छियै, लेकिन 60,000 1 लाख रुपया कतऽ से एतै जे हम विदेश जेबै का? ओकर चिंता अहाँ सब नहि करू। हाँ, हमर गौर गहना कहिया काम एतै? हम अपन सारा गौर गहना बेच कऽ आ तब हम पैसा देबै। हाँ, ओ पैसा लऽ कऽ अहाँ विदेश जायब। केहन बात करै छियै अहाँ? अहाँ अपन श्रृंगार उतारि कऽ हमरा देब? आँय, ई बात ठीक नहि है। तऽ की भेलै? वैसे भी औरत के सबसँ बड़का श्रृंगार गौर गहना ओकर पति होइ छै, और अपना पति खातिर हम मतबो नहि करि सकै छियै। अहाँ गौर गहनाके चिंता नहि करू। अहाँ विदेश जेबै, कमेबै खटेबै तऽ ओहिसँ चारि गुना गहना गढ़ा लेबै। हम सारा गौर गहना बेच कऽ अहाँके पैसा देब, बस अहाँ विदेश जायके तैयारी करू। हुलबुला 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 हुलबुला। ए चुनालाल काका, आपका बेटा तैयार हुई कि नहीं हुई? ओ बौआ लोचन, एला? आब आब दाइ गै दाइ, कुर्सी दा, कुर्सी दा, कनि बैस, बैसा बौआ। काका, जल्दी होती, नहीं तो प्लेन छूट जाती। अहाँ जल्दिए कऽ रहल छियै बौआ। हैया मोटा से बान्हि देलियै हन, बुझलऽ? कहलहुँ विदेश जाइ छी तऽ बड़ नीक, लेकिन फोन तोन करैत रहब। जहिना अहाँ कामसँ फ्री होब ने, बस हमरा फोन कर दियल करब। ओनाहितो भी पहली बेर हमरा से दूर जा रहल छी, नहीं नीक लगते हमरा। फोन जे करैत रहबै तऽ मन दिल लागत रहत, कम से कम फोन तऽ करै छथिन। ठीक छै, जेनाहिते हमरा फुर्सत मिलतै तहिना अहाँके जे फोन कऽ कऽ अहाँसँ हम बात कयल करब। लेकिन हमरा जे है घबराहट नहीं बुझा रहल हन। घबराहट? हाँ। किया? कियाकि आइ तक कतहु विदेश गेलियै नहि ने, ताहि दुआरे सब दिन तक गाँवे घरमे काम धन्धा केलहुँ। आइ विदेश जा रहल छी, ताहि दुआरे हमरा मनमे घबराहट भऽ रहल। अहाँ घबराउ नहि, बस अपन घरक गोसाईके नाम लऽ कऽ अहाँ जाउ, नीके नीके जाय, बस भगवानके नाम लैत रहब। छोटकी। हाँ भैया। दाइ, तू किया मन उदास केने छै? केना नहि उदास रहै भैया मन, केना नहि उदास रहतै? आइ तू रहै छलह तऽ कते नीक अङ्गना लगै छलै ग। तू चलि जेबै तऽ एको अङ्गना नीक नहि लगतै। रक्षाबंधन के दिन सब बहिनी अपना भाई के हाथ पर राखी बन्हतै, लेकिन हम केकरा बन्हबै भैया राखी? हम केकरा बन्हबै? बाबूजी कही के जे बाबूजी छेबे छथिन, भौजाई तोहर छेबे करे, सब आदमी एक दूसरा में घुल मिल कर रही है। नहीं तो तोरा जे है विवाह शादी के हमरा माथा पर टेंशन छै ने, आँय, आ घर के जिम्मेवारी तऽ बुझले हो तोरा। के नहीं चाहे कि अपना घर में रही, लेकिन इंसान के मजबूरी जे है लोग के विदेश और परदेश भेज दै छै। कतौसँ तू अबै छलह ग तनी हम कतऽ गेलै छोटकी, कतऽ गेलै छोटकी? आब के कहतै भैया हमरा, के कहतै? दाइ, नहि कमेबो खटेबो तऽ घरके जे केना कऽ जे मेंटेनेंस हेतै, केना कऽ? हे माँ भगवती, हमर बेटा पहिल बार जा रहल यऽ विदेश, ओकरा नीके नीके तू पहुँचा दिया, नीके नीके। कियाकि एहि तरीका हमर बेटा हमरा नजर से दूर तक नहीं गेल, पहिल बार जा रहल यऽ। एना जब करब कनबहक तऽ हम केना विदेश जा पेबै? एहिमे तऽ हमरा एको कदम अगाड़ी नहि बढ़ि पेतै। ताहि दुआरे हौसला दऽ कऽ आ सोहरदे मोनसँ हमरा एतऽसँ भेजब आ विदा करब। बेटा, अरे हमर आशीर्वाद तोरा साथ रहता, घर के गोसाई तोरा ऊपर सहाय रहता, देवी देवता सहाय रहता घर के, तोरा किछु नहीं हेतौ। तू निके निके जबहक विदेश आ पाई कमा के तू अबहक। लोग कहै छलै ना, सच्चू ना ललवा के दिन कहियो ने बदलतै, कहियो ने बदलतै, लेकिन तू वहाँ बेटा विदेश जा, ओतऽ से पाई कमा के आब आ तकर बाद देखिए हम सीना चौड़ा कऽ के देखा देबै पूरा गाँव वाला के, से देखिए हमरो दिन बदललै। ताहि दुआरे हम तोरा हिम्मत देबऽ, जा जा, हमर आशीर्वाद तोरा साथ आ, जा। ठीक है बाबू। जा। तोहर मन के बात जरूर पूरा होतै। हाँ बेटा। जरूर पूरा होतै। हे भगवान, ना जान किया आइ हमर आंसू रुकिए नहीं रहल या, मन अजीब घबरा रहल या कि अहाँके गेला के बाद हम कोना रहबै अकेले। पहिल बेर हमरा साथे दूर जा रहल छी। एना किया अहाँ कानि रहल छी रे? अहाँके तऽ हौसला और हिम्मत देबाक चाही कि हम विदेश जा रहल छी, और एना जे कनबै खिजबै तऽ हम जे है कनिको अगाड़ी नहि बढ़ि सकै छी। ताहि दुआरे हौसला से काम लिअ, एना भावुक नहि हो। एक तरफ तो खुशी है कि हम विदेश जा रहल छी, कमेबे खटेबे, अपन घर के हालात सही होते, छोटकी के शादी ब्याह होते, और एक तरफ मन दुखी है दुआरे कि पहिल बेर हमरा छोड़का हमरा से दूर जा रहल छी, कोना के अपने आप के संभालू हम? की करू, घर के मजबूरी छै, जिम्मेवारी छै, आ दूटा पैसा नहि कमा कऽ लेबै तऽ फिर घरके जे है केना कऽ परिवार चलतै? ताहि दुआरे हमरा जाय पड़त। हम नहि चाहै छी कि हम अहाँके छोड़ि कऽ जाय, लेकिन घरमे बैसलो से तऽ समस्याके नहि हल हेतै। से बात तऽ सही छै, हमरा नहि कहने के छै, नहीं करबे। अहाँ खुशी खुशी जाओ, खुशी खुशी जाओ अहाँ। तुम लोग कितना बाबा लेट करती, जल्दी करती, नहीं तो प्लेन छूट जाती बाबा। बौआ, बौआ, भऽ गेल, भऽ गेल। जल्दी करती। अच्छा बौआ, पहिल बार हमर बेटा कतहु जा रहल यऽ हमरा से नजर से दूर जा रहल यऽ ताहि दुआरे ने एते लेट लागै छै आइ तू यहाँ जे अपना घर से जा रहल छह विदेश तऽ तोरो घर के लोग सब एनाहिते हेतऽ कानैत ओ तो बाबा ठीक बा जल्दी करे ना बाबा तू खाय जल्दी करो करे छै बौआ कहे तो से सजना कहे तो से सजना ये तोहरी सजनिया पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मगन अपनी धुन में रहे मोर सैया पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया बदरिया सी बरसूं घटा बन के छाऊं बदरिया सी बरसूं ओ बदरिया सी बरसूं घटा बन के छाऊं जिया तो ये चाहे तो है अंग लगाऊं लाज निगोड़ी मोरी रोके है पैया पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया बुलबुला बुलबुला जैसे आपने कहती वैसे मैं गांव से लेके आती हुरबुल्ला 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 बुलबुला तू बंदा ले आती ले आती अच्छा इसको काम समझा देती जी आ इसको जो है ड्रेस पहना देती जी हाँ अरे तोरी बहनी आई ई तो 500 ने पेरने है का छोड़ देती छोड़ देती छोड़ देती इसको नहीं तुम क्या समझती हैं? ये मेरा पोशाक है, हैं? यहाँ का ये पहरावा ओढ़ावा होती और तुम इसको देख करके हंसती इसको बुलबुला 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 छोड़ दी बुलबुला तुम इसको समझाती इसको नहीं पता होती मैं समझा देती कमीना समझती नहीं क्या करती इडियट कर दी। या मारलकै ई मर्दबा हमरा अरे कोको या मारलकै ककरो इज्जत तू गैर के देखबी त नहीं मारतो के नहीं छ तू मार खेब हमरो ओ हमरे गलती छलै ताहि दुआरे हाँ इधर आती हाँ क्या काम करती काम तऽ करे ला एलियै हन का विदेश में काम काहे ला कुछ एलियै हन नॉलेज होती हाँ क्या नॉलेज क्या होती प्लम्बर ठीक करती मैं, कल को ठीक करती मैं। कहाँ पर कल ठीक करावे के है, कहाँ पर टोटी लगावे के है? अरे वो काम नहीं होती, यहाँ पर दूसरी काम होती। तुम बकरी चराती, बकरी का भेनारी पैक करती, उस भेनारी को जो है तुर्किस्तान, अरगिस्तान, मेनिस्तान उसको सप्लाई में करती। बुलबुला अरे यहाँ पे जे है ना देखी विदेश में आयल छी बुझली। हाँ। आ तो कुछो क के भी है ना बकरी नहीं रेडियो भी पैक करे के की अपना गांव से देख लाते हैं जे कसम पता भ गेल अहाँ तो आइ पूछत हम विदेश लेने बकरी चराबे ला, बकरी चराबे ला विदेश। नाम तो हेतो ने अपना के विदेश खट के लिए गो ना हैं की सोचे। देखी हम जे करिस नहीं बुलबुला के बाथरूम साफ कर छियै, जे टट्टी करे ने तुम्हें पानि ढारि के अबै छियै ई सब। आ गाँव में जाइ छियै तऽ कते नाम हमर लगे। देखी विदेश से खटि के लिए हम। देख हाँ। तू कऽ एली हन, लेकिन हम ई सब काज नहि कऽ सकै छी। अरे- रे ई जे काज करितियै तऽ हम घरे पर न करिती का। एते रुपया पैसा खर्चा कऽ के हमर बाबू एतऽ भेजलक हन विदेश जे हमर बेटा बढ़िया रुपया पैसा कमाए, बढ़िया जे है कोनो कंपनी में। अरे तोरा काम कहाँ कर। समझबियो बुल, सब विदेश में यहाँ काम करे जाए है तो झूठे के फरमाइशी जमबे के फलाना कंपनी में काम करे छी, फैक्ट्री में करे छी, ऐसा कुछो नहीं करे, सब यहाँ पे यही काम करे छे बुझली। नहीं हम ई काज नहीं करबो। उर्बुल्ला क्या सोचती? हुजूर हमरा भाड़ा दऽ दिया, हम टेम्पू पकड़ के अपना गांव चलि जायब हम। क्या? बुलबुला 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 तुमको इसलिए बुलाती, इतना रुपया खर्च कर दिया, तुमको फ्लाइट भेज दिया, फ्लाइट पर बैठा करके यहाँ तक लाती, इसीलिए तुमको जाने के लिए। ए उर्बुल्ला इसको फौरन काम पे लगाती। मान ले पास में तो मार मार के चट्टा लाल कर देतो बुझली। मान जो हमरा बस हरा दे, हम अपन गांव चलि जायब। अरे केना तोरा समझौ यार, एते पैसा खर्चा कर के ब्याह माय बहू के भई बहिन के छोड़ के लागत त कमाइ ले इएह ला जेबे कर ले कुछ दिन काम तकर बाद कुछ करिया। बुलबुला इडियट मेरा दिमाग खराब कर देती है, दिमाग खराब कर देती। बुलबुला बुलबुला सब समझा दी, कर लेगी सब कर इसको लेगी। अच्छा से समझा देती, सब कर लेगी। हाँ अच्छा से समझा देती, काम पे लगा देती इसको। चल ड्रेस पहना दे चल, अतः के ड्रेस अलग छे। ओह मेरा माइंड डिस्टर्ब कर देती, माइंड डिस्टर्ब कर देती। भौजी भौजी। हाँ दाय। कैला अहाँ एना मुँह फुला के बैसल रहै छी? आँय एको दिन नीक नहि लगै है। जहिया से भैया गेलखिन गे तहिया से एको दिन ने अहाँ बजै छी ने हँसै छी। कते नीक दुनू ननद भौजाइ चुल्ही लग बैसल रहै छलै जे हम जे अहाँ कते नीक हँसै छलियै, लेकिन भौजी एना छै तऽ नहि नीक लगैया हमरा। हे दाय अहाँके भैया के विदेश गेला के बाद हमरा दिल पर की बीते हो तो हम ही जाने छी। और ऊपर से देखियो ना, हाँ तो एक दिन भऽ गेलै एको बेर अहाँके भैया फोनो कऽ के नहि पूछै छथिन कुछो हमरा से ना। हुनकर फोन एलै तऽ केना कऽ हमरा मंदिर लागत, केना हँसू बाजू, हमरा तऽ चिंता भऽ रहल यऽ। से तऽ हम बुझै छियै भौजी, लेकिन कनि हँसू ने बाजू ने, एना लगै छै जेना अङ्गनामे कोइ कतहु नहि छै तेना लागि रहल छै भौजी। सही बात कहया कनिया, सही बात कहया। एना जे मन उदास कऽ के हर हमेशा बैसल रहबै तऽ ओहिसँ दिन दुनिया चलत। आँय अरे हमरा बौआ के तऽ आब कते दिन भऽ गेलै गेला। आँय हंसी खुशी से रहबै से नहि, अहाँके तऽ आओर खुशी मिलबाक चाही। आइ देखियौ गाँवमे रहै छलै बौआ तऽ एक दिन काज करै छलै 2 दिन बैसै छलै, 2 दिन काज करै छलै 5 दिन बैसै छलै। ओहिसँ तऽ घर परिवार नहि चलतै। कहियौ आँय आइ 2 गो रुपैआ कमाइ लए गेलै बौआ विदेश, आइ भगवानसँ इएह दुआ मनाउ कि 2 गो रुपैआ कमा के नीके नीके आबि जाए, ताकि आइ देखियौ जर जुआइन कुमारि ननदि दिया ओकरो तऽ बियाह शादीके बारेमे सोचबै। आँय घरमे 5 हाथ बनत, घरो बनबैके तऽ सोचबै से घर दुआरि केना बनत। आइ ने जे मन छोटा केने रहबै नीक लगतै घर आङ्गनमे नीक लगतै। आँय कहू ननदिके तऽ यहाँ पजरा साइडके राखितहुँ, हँसी खुशी से रहितहुँ नीक लगतै। केना रहै छलियै बौआ, रहै छलै हँसी खुशी से केना सब काम धन्धा करै छलहुँ। आँय नहि मन छोटा करू दाइ, नहि मन छोटा करा। कन्या उठू न की भेल नहि कुछो बाबूजी जाओ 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 जाओ, उठू एते बात कहला के बादो अहाँ बैसले रहि गेलियै आँय हे भगवान भौजी उठू ना बाजू ना हंसू ना जेना लगैया भैया बाहर चलि गेलै ना तऽ एहन के दुनू ननद भौजाइ मिल के रहू कि भैया के याद तक नहि एतै अच्छा से भैया कमेतै खटेतै हमरो सपना है हमर भैया विदेश से एतै हमरा लए लौतै लहंगा अहाँ लए साड़ी बाबू लए कुर्ता कते नीक लगतै भौजी हैं खैर ई सब बात छोड़ दाइ कहलियो भैया फोनो केने छला एको बेर फोन केलका कि नहि नहि बाबूजी कहाँ फोन केलखिन हँ फोन नहि केलकै नहि ओहि बात के लऽ के तऽ आओर हमरा चिन्ता भऽ रहल यऽ बुझियौ तऽ एना करू ने कनिया फोन लगाउ तऽ बौआके फोन लगाउ आ पुछियौ की केना है नीक है कि नहि आँय? फोन लगाउ बढ़िआँ से रहै है कि नहि खेलकै पिलकै कि नहि कनि पुछियौ तऽ फोन लगा के अच्छा ठीक छै बाबूजी जाकऽ फोन करै छियै आ हुनका पूछै छियै कि कहाँ छथिन केना छथिन की सोचि कऽ हम विदेश आयल रही जे नीक कंपनीमे काज धरब आ ओहिसँ रुपैआ पैसा कमायब लेकिन जे है एतऽ देखियौ बकरीके भेनारी हम बिछ रहल छी बकरीके भेनारी एहि कामके बारेमे हमर जे बापके पता लगतै हमर कनियाके पता लगतै ओकरामे मनमे कते तकलीफ होतै कते तकलीफ होतै की करू आ विदेश आबि गेली हन एते रुपैआ खर्चा कऽ कऽ तब चलिओ जेबै सेहो नहि बनतै कऽ किछु ने किछु रुपैआ पैसा तऽ कमा कऽ लऽ जाय पड़तै किछु ने किछु अरे तोरीमे ई फोन के करेलै फोन अरे वाह तऽ घरके फोन है का घरके फोन है आ हाँ हेलो हाँ हेलो बौआ बढ़िया छै ना हाँ हाँ बाबू हम बढ़िया छिया का तू बढ़िया छ ना हाँ बौआ हमहूँ बढ़िया छियौ कहलियौ फोन किया नहि करै छै की कहै छ बाबू कंपनी में ततेक ने काम चलै है जे फुर्सत के अभाव भऽ जाइ है का ताहि दुआरे तोरा से हम बात नहि कऽ पबै छिया आ ना घर से बात करै छियै आइयो अहाँके कमसँ कम हमरो ख्याल नहि आयल आइयो की करे रह जाइत बेरिया अहाँके जाइ छी तऽ जाउ बड़ नीक लेकिन जहिना समय मिलत ओहिना हमरा फोन कयल कर अहाँ फोन फान नहि करै छी पता है अहाँके हम कोना कोना रहै छी से आइ केहन भऽ गेलै केना जाकऽ हमरा आरके बिसरि गेली ओतऽ की कहै छी हम बहुत बड़ा संकट में आके फंस गेलियै एतऽ पर बहुत बड़ा संकट में आके फंस गेली ई रामलोचना कहलकै तोरा नीक कंपनी में काम धरा देबौ लेकिन एतऽ आके जे हमरा बकरी के भेनारी बिछबबै है माल जाल के गोबर उठबबै है हुरबुल्ला मालिक जे है जे मालिक झड़ा फिरे है तऽ ओकर पैखाना हम बरस से साफ करै छी खरकटि जाइ है तऽ बुझियौ कोन कोन कर्म करे पड़ि रहल हन का बहुत देबा हाय ई की यहाँ बाजि रहल छियै आय की बाजि रहल छियै मतलब कुछो नहि बुझाइया देखियौ तऽ केहन केहन बात कहै छियै या वहाँ आय की भेलै भौजी, कनिया की भेलै? की भेलै बाबूजी पता छै हिनकर बेटा बहुत बड़ा संकट में ओतऽ जाके फंसि गेलखिन हाँ। संकट में फंसि गेलै संकटमे फँसि गेलै की कहि कऽ लगलै कि प्लम्बर के काम करते ओतौ जाकऽ लेकिन ओतौ जाकऽ तऽ बकरी के भेनारी उठबाबै छै गाय माल के गोबर साफ करवाबै छै गाय माल पोसबाबै छै यहाँ तक कि टॉयलेट बाथरूम साफ करवाबै छै कहथिन तऽ आय की कहि कऽ लगलै की काम करवा रहल एहन होइके चाहिए हे भगवान यौ कहला कि खाना पीना तऽ दै ना समय से खाना पीना खाइ छी ना एतऽ तऽ बुझियौ जे खाना पीना ठीक से नहि दै है का कुत्ता के खाय वाला ब्रेड नहि अबै है से ब्रेड हमरा दै है का बुझलियै दालि भात तरकारी तरुआ जे खेला बहुत दिन भऽ गेल बुझली घरके याद आबि जाइए अहाँके याद आबि जाय जे अहाँके अहाँ जे तर तर के हमरा खुआबै छलहुँ से बुझा सऊदी अरब जाके यहाँ भात दाल तरुआ तरकारी ला तरसै छी लेकिन गांव घर में हर घर में देखै छियै हर घर में हर दिन तरुआ तरकारी सब बनैत रहै है आइ राइतो खुना बनेने छलियै हमहूँ दालि भात तरुआ तरकारी सब आ कहियो छै खाय ला अहाँ ओतऽ तरसै छी आइ हैयौ अहाँ एना करू सब किछु छोड़ि कऽ ने घर चलि आउ हाँ हाँ कन्या कहियो घर चलि चलि कहियो भैया कहबै अहाँ घर चलि आउ अहाँके चलि अबियै हम आँय कोनो समस्तीपुर है जे मुक्तापुरमे गाड़ी धऽ कऽ दरभंगा उतरि जइयै आँय रे विदेशमे आयल छियै आ साल भरिके वीजा बनल है जब तक वीजा के टाइम नहीं खत्म होते तब तक नहीं जा सकै छियै वापस घर बुझलहुँ हम तऽ बड़ा फांस फंसल छी आय, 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 बाप रे, बाप रे, तू बाप रे, काम बाप रे, नहीं बाप रे, करती आय, आ, आय, बात करती आय, एहन बात करती मालिक हाँ? मालिक काम कौन करती? कितना भेनारी बिछती? कितना काम भेनारी करती, काम करती, काम करती, भेनारी करती? बिछती। तू फोन पे बात करती कि काम करती? हाँ? इतना मार तुमको मारती कि मारते मारते पेंट में झाड़ा फिरा देती तुमको। मालिक है ना, नहीं मारो। तुमको यहाँ पर इंडिया से विदेश बुलाया है और अब बुलाया है काम कराने के लिए कि क्या करने के लिए? हाँ? भेनारी बिछै छी। फोन पे बतियाने के लिए? चोटा कहीं के कमीना। छोड़ दीजिए, छोड़ बुलबुला, तुम हट जाती, छोड़ दीजिए, हट जाती। कैसा कैसा कोरिया को लेकर तुम आ जाती, काम नहीं करती, फोन पे खाली बतियाती। रे ककरा से बतिया छै से बुलबुला मारल को का? घर से फोन आयल छलै का, बाबू से बतिया छलियै, घर वाली से बतिया छलियै, ताहि दुआरे मारलक। काम के घड़ी में बतिये भी फोन पर तो बुलबुला मारतो। भूल जो एक साल तक घर परिवार नहीं के। बतियेबै आब। हाँ। नहीं बतियेबै। हाँ, तो हम देखे जे भूल गेल छियै काम कर। ठीक चिकन है। सर, चिकन बुलबुला, इसको हम समझा देती, आज के बाद ये कभी न ऐसा करती। तो इसको अच्छा से समझा देती। समझा अगर देती। सही से काम नहीं करती तो इसको नहीं नहीं, बुलबुला छोड़ दीजिए, छोड़ कर दीजिए। देती। आज के बाद नहीं होगी, आज के बाद नहीं। आज के बाद ध्यान दे, काम पर ध्यान दे, बुझलिए? हाँ, कते आइ के घड़ी बाद तोरा हम हमरा कामे रहो। पर ध्यान देबै। हाँ। आ फोन से बतियेबै नहीं। हाँ। ठीक है, मैं चलती। जी बुलबुला। बुलबुला। जी बुलबुला। तू मेरे साथ चलती, मैं टट्टी करती, तुम उसमें पानी डाल देती। ठीक है बुलबुला। चलो आती। अब चुकी। हे भगवान, ई कोन दुर्मतिया लागल जे हम जाय विदेश चलि एली गा। ऐसे बढ़िया छलै कि हम घरे पर रहती, ओतै कमैती, ओतै पर खैती। आ से देखियौ विदेशी आबि कऽ या बकरी के भेनारी बिछै छी कऽ पन्नी में पैक करै छी कऽ। आई कहाँ दून जाय, रेगिस्तान भेजतै तऽ पाकिस्तान भेजतै तऽ कहाँ जाय गिलिस्तान भेजतै। बुझियौ कोन कोन काज कऽ रहल छी कऽ। आइ बाप जन्म में एहन काज केली, माल के गोबर नहि उठाबै छली घर पर, आ से तऽ देखियौ बकरी के नेरी बिछ रहल हन भेनारी। एक साल के बाद आई हमर घर वाला आबै छथि, हुनके दुआरे कहलियै दालि भात तरुआ तरकारी बना दिए। दाइ, अहाँ की करै छियै? हम देखे नहि छियै, फूल से थारी सजा रहल छियै। कइले? ताकि हमर भैया एतै तऽ टीका लगेबै आ फूल माथ पर छिटबै। बुझ, अहाँ तिलकोर के तरुआ तोड़ि के आनि तऽ नहि होइत? अहाँके भैया के तिलकोर के तरुआ बड़ पसंद, अहाँके पता नहि यऽ? बाबू बुझाइ गेल छै। आँय? बाबू। अच्छा कोई बात नहीं, कहले है चरौरी सब छानि ले, दालि भात पापड़ चरौरी तरुआ सबटा आनथिन तऽ देबै। हे, एहि सब चीज ला अहाँ भैया के तऽ शौख लागि जाइए, कुछो नहि खाइ छथिन। आ तऽ फेकाय भुजिया ओहो दिना करने रहियै, देखलियै कते फेकेलै। बेचारा केना केना के एक साल कटलकै से वएह जानैत होतै। आँय, पहाड़ जकाँ कटने होतै एक साल ये दाइ, हमरा तऽ हुनके कनिया। टेंशन छै। हाँ बाबूजी। केम्हर छी? या एम्हर खाना पीना बना रहल छियै। अरे तो एहिमे की सब बना रहल छी कनिया? दालि भात तरुआ तरकारी सब। दालि भात तरुआ हाँ। तरकारी सब। अरे ई सब आइ कथी के खुशी में बना रहल छी कनिया? बाबूजी शायद ई बिसरि गेलखिन, हिनका पता नहीं छै एक साल भऽ गेलै हिनकर बेटा घर आबि रहल छै, फोन केने छलखिन। हाँ बाबूजी, भैया। हमर बेटा घर आबै छै? आ ओहो में तऽ की प्लेन से सेहो उतरि गेलै। अरे तोरी में हमर बेटा गाँव आबै छै? हाँ। विदेश से गाँव आबि रहल छै? हाँ बाबूजी। कनिया, कनिया तब तऽ बढ़िया केलहुँ, दादा के तरुआ सब छानि दियौ, पापड़ सब छानि दियौ। हाँ। हे। आँय? ओने हमरा बेटा के विदेश में जहिया से गेल तहिया से हमर बेटा भात दालि तरुआ तरकारी लए तरसि गेल, तरसि गेल। ओ पाउन रोटी कहै कि की कहै ये कनिया, से खा खा के दिन काटै छल हमर बेटा। फोन पर कहै छल बड माया लागै छल। आइ देखियौ आइ गाँव एतै तरुआ तरकारी दालि भात सब खेतै, कते नीक लगतै। आइ कते नीक लगतै। ताहि दुआरे ताहि दुआरे। हम तरुआ आ तरकारी दाइ तू बनबै। की करै छिकै? हम देखे नहि छह। आइ कहाँ ना हिनकर भाईजी तऽ आरती उतारतै, की कह लगैथिन दाइ? फूल लौलियै हम बड़ी दूर से। आहा, बढ़िया खेला, बढ़िया खेला। अरे भैया के आबिते मात्र फूल के बरसात करे लगे है। हाँ, किया तऽ खुशी के दिन है ने के? बाबू। बौआ, अरे निके रहा, निके रहा। अरे, लो, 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 देख, लो, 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 देख। भैया, हम भैया लगे गए भैया। देखा हमर बेटा विदेश से आयल आ तब ने कुर्सी कोई देलकै। आइ, बौआ बैस, बैस, बैस। आ। दियौ, पानि दियौ, पानि दियौ। पानी पी लिअ। बौआ, किया एते लटि गेला तू? आँय, मुँह कान देखा तऽ कते कारी लुआट भऽ गेला। लोक जाइ है बाहर परदेश विदेश जाइ है तऽ लोक गोर भूराक बनि के आबैया, आ तू कते कारी के लोट भऽ गेला। आँय केता केता हमर घरवला आबि गेलखिन, हम तऽ बड्ड खुश छी। लेकिन एगो बात, ई घर एलखिन तऽ हिनका खुशी होइके चाही, मन किया उदास छै हिनकर? भैया कुछ बाजै किया नहि छी? किया मन छोटा केने छै? की भेलौ बाबू? हम जान बचा कऽ ओतऽ से आबि गेलियै, उएह बड़का बात बुझ। जान बचा के कथी सोचि कऽ गेल छलियै विदेश हम, आ ओतऽ से हम की कऽ कऽ एलियै हन से हमही जनै छी। अहाँके कहऽके मतलब? बौआ, किस किछु बात नहि तोहर समझ लियौ। के छला राम बुझान? ओ लोचना छोड़ा? हाँ हाँ। अहाँ की भेलै? की भेलै? ओ की केलकै से? ओ तेहन मालिक के पास में नौकरी नौकरी धरा देलक कि वहां पर हमरा बकरी के जे भेनारी होइया, से बकरी के भेनारी ओहि बथाना में बिछै छलियै। माल के गोबर करसी उठा उठा के जे खेत में फेंकै छली का, ओ मालिक झाड़ा फिरै छलै तकरा बरस से हम साफ करै छली के, खरकटल पैखाना रूम के साफ करै छली, जे बाप जन्म में कहियो काज नहीं केली हे से भगवान। काम केली ओतऽ पर। ई एक नंबर के लोचना ठकरबा है। हमरा एतऽ से कुछ कहलक, हमरा बेटा के एतऽ से कुछ कहि के लऽ गेल, कहलक बढ़िया कंपनी में हम नौकरी धरा देबै, आ ओतऽ जाके तू ई सब काज करै छले। लेकिन बाबूजी, एगो बात कहियन, गलती एहिमे हुनकरो कुछो नहि छै, बुझलखिन ना? आँय, जे लोक सब विदेश के नाम ले तऽ हाँ एह तोर ऊपर भऽ जाइ है कि विदेश जायब, एते पैसा कमायब, ओते पैसा कमायब। आँय, लेकिन ई नहि बुझै है कि विदेश जायब तऽ जायब, हाँ तऽ पूरा पर परिवार गांव समाज सबके छोड़ के एते दूर जे पैसा कमाए खातिर जाइ छी हम, वो पैसा कते मुश्किल से कमाए है ओतऽ। आँय, अरे कते कोई जाके तऽ फंस जाए है, और जब मालिक सबके बात नहीं मानऽ लगे है ना तऽ मालिक सब तेहन तेहन होइ है कि पासपोर्ट सेहो छीन लै छै। आ तैयो हम कहिए कि किया विदेश जेतै, किया विदेश जेतै? नहि, पैसा कमा के एतै, पैसा कमा के एतै, हम अपन दाई के बियाह करतै। अरे बाबूजी, आ तो कोनो काम काज नहीं भऽ सकै है किया? आँय, कनिया, नहीं भऽ सकै है। हम तऽ अरे नहीं है ज्यादा पढ़ल लिखल तऽ की भेलै? कतौ जाके कोनो चाहिए के दुकान खोल लो, ओहिमे कम आमदनी है। अब बिना छोटे मतलब के सबटा छोटे गहना बिजनेस गुड़िया से लोग बड़ा बिजनेस करे छै, जरूरी नहीं कि बड़के मॉल खोल लेतै। की कहै छी कनिया, हम तऽ लोभ के चक्कर में आबि के, लोग सब कहै छलै विदेश में मारि रुपैआ छै, मारि रुपैआ छै, लोग सब बोरा के बोरा कमा के आबै छै, हमरो बेटा जेतै तऽ कमा के बोरा में पैसा आनत। विदेश में मारि रुपैआ छै, जहिना लोग सब दिल्ली पंजाब जाइ छै, ढंगरे छलै तेनाहिते तऽ विदेशो जाय लगलै ना, तऽ कहाँ से पैसा एतै? आँय, तब तक कोई इज्जत नहीं करे लगलै विदेशिया सब। सही बात कहलू। आइ जे हम सोचि समझ के अपना बेटा के विदेश भेजतहुँ तब तऽ एहन तरीका के बात नहि होइते। हम खाना निकाल के अबै छी। बाबू, खाना लगबै छी, बैठू अहाँ। कतौ किछु नहि है, ओते काज अगर अपने देश में जे हम कऽ लेबै तऽ बढ़िया रहतै, लेकिन विदेश आ परदेश नहीं जाके चाहिए आपके आदमी के। नहीं, आब नहीं जाए देबा तोरा। आइ जाके हमरा ठेस लगन तऽ पता लागल अपना जे नजर से विदेश दूर की है। आब हम तोरा नहीं जाए देबा, पर परिवार के छोड़ के तोरा कतौ अब नहीं जाए देबा। तोरा 2 रुपया कमाई के आता, तू अतै कमाबा। मंगनी में नीमक कते- के रोटी तू खाइया, लेकिन एतै कहिया अपना गांव घर में कहिया, दोसर देश नहीं जाए मंगनी देबा में तोरा। कते गहना गुड़िया अपना हम पत्नी के जे है बीजा में खर्चा बेच देलिए। आइ ठीक, कोई बात नहीं, जे भेलै से भेलै। बौआ, ओ सबके छोड़। कनिया, खाना लगेलिए बौआ ले? हाँ, बस आबै छियै। लाओ लाओ, दियौ दियौ। ताहि दुआरे हम फैसला केलिए हँ कि जे अपन काम छलै प्लम्बर वाला, वएह काज हम एतऽ करब, लेकिन विदेश नहीं जेबऽ हम, विदेश नहीं जेबऽ। अहाँ अपने गांव घर में कोनो रोजगार अतै करियौ। लाओ, अतै नहीं जेबै चौकी पर लाओ। विदेशिया। बैस बौआ, खाओ। आब नहीं कतौ जेतै आइ ताल के बाद, जे 2 गो रुपैआ कमाइ के हेतै एतै कमा लेतै। आ अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै यौ? हमरा बेटा के तऽ जाने बचि के चलि आयल से लाख लाख शुक्र। आँय, अहें सब कहियौ, लोक सब गाँव घर के त्यान अन्हरा गेल है पाइ के लोभ में। लोक सब कहै कि विदेश में मारि रुपैआ छै, ओतऽ गाछ है कन जेतै आ डोला के लऽ के चलि एतै। आँय, आ उएह चक्करमे अपना बेटाके हमहूँ भेज देने छलहुँ विदेश से, हमरो बेटा जायत तऽ पैसा लऽ कऽ बहुते आयत। आँय, खेनाइयो पर आफत कऽ देने छलै हमरा बेटाके। आँय, आ दिन राति कहाँ दुरा मारै छलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे कतहु अपना अपना बाल बच्चाके भेजै छी तऽ पूरा तरहसँ छानबीन कऽ लिअ कि नीक कंपनी छै कि नहि छै, नीक काज छै कि नहि छै, तब भेजल करू। ई नहि कि एनाहिते हुए, जेना हमर बेटा जाके विदेशमे फँसि गेल छलै आ मारि खाइ छलै, ओनाहिते अहूँ सबके हुए।